महारानी की भेल? अभी झाड़ुए लगै छै त खाना कखन बनतै? आँ, कपड़ा हमर कखन धोएतै? धो दै छी, किया चिंता करै छी? हम चिंता करै छी जब पता रही अहाँके जे हम भरि दिनमे 4 बेर बदलै छियै ड्रेस आ गाँवे गाँव घूमै छियै तऽ अहाँके भेजामे नहि ढुकैया? तऽ किया नहि खींच लै छी अहाँ अपने? अच्छा हम खींच के देम तब पहनबै अहाँ। ज्यादा लबर लबर नहीं कर मोगी, नहीं तो अभी धरबो ठोकी आ लप से पटक देबो, समझ गेलही? ज्यादा लबर लबर नहीं कर। बाप दहेज नहीं देलको हन अभी तक हमरा भाय के, आ जे अखन तक हम एहि घर में कुमारे बैठल छियै। हमार my बड़ो बड़ो सपना सजने रहै जे हमरा भाई के दहेज लेते, उहे दहेज में हमर बियाह हेतै। आ तोहर जे भिखमंगा बाप छौ से अखन तक दहेज नहीं एगो देलको। दोसरे पर छी अहाँ टिकल, आय दोसर कोई दहेज दे तभी अहाँ के my बाप बियाह करत अहाँ के, एना नहीं करत अहाँ के my बाप बियाह। हमर my बाप की करते नहीं करते, तू एहि घर के मालकान भ गेली ह, तू जुबान लड़ेबी हमरा संग? आ खराब बात थोड़ी कहै छी, अच्छा बात कहै छी। तू लबर लबर करबी? एक त बाप 1 रुपया दहेज नहीं देलको हन, अखन तक गछ के रखने छौ सब सामान। आ तू गई कथी के तेल मालिश भरल छै बौआ? तेल मालिश बाबू? हां, तोरा सब त सीधा नहीं भ रहल छै, एकरा हम ही सीधा करबै नीक जका। जब सीधा अंगुरी से घी नहीं निकले छै न त ओकरा टेढ़ क के निकालऽ पड़ै छै, समझ गेली? हां, लगैया एकर बाप जे छै ना से चोर छलै, चोर के कतबो मारही ना तो ओकरा असर नहीं होई छै। ओकर बाप से हमरा लेना देना नहीं छै, ओ रुपया रखने छै, गछने छै दहेज। तकरे बेटी छै ने ई, एकरो कतबो मारही ना एकरा चोट नहीं लागै छै। एमहर से एमहर फेकने छी, चोट नहीं लागै छै। कथी के घाव घाव होय छै? अरे की भेल? माथा पर जब तक चोट नहीं लागै छै घिउ नहीं लागै छै। या ने बाप के कहै छी हमर पाई दो जइले। भानस त भानस, हम जे एकरा किछ कहबो त हमरा संगे टबर टबर करतौ। हम कहलियै जे तोहर बाप जे दहेज रखने छौ से किया नहीं दै छौ? आइ दीतौ त ओही दहेज लऽ हमर my सपना संजगने रह के जे हम बेटी के बियाह करब, त कहै छै कि जे हमरे बाप भरोसे तोहर my बाप जनमैने छौ। अरे गे गे ए ए बाबी ए मुँह एते चला लगलो या जनमावा पर चढ़ गेलै, हमरा बाल बच्चा के जनमावा पर चढ़ गेलै। तो कोन खराब बात कहै छी अहाँ के? तोरा मतारी जकाँ हम छी, हम तोरा मतारी कहि आइ के बाद ना हम एठाम बैस के बौआ गिनती करै छी। एकरा ने मकई जकाँ नीक जकाँ पीट, आ जे बचतै से हम उला देबै चूल्हा पर। ठीक, मार पहिने तू मार, तू हम नहीं देतो बाप। नहीं बचतो। दूसरा घर में आके करत ये दोसर घर में जतै ना त तोहर अभी मन करतै हमर बेटी ओते रुपैया द के भेजबै, ओते द के भेजबै जे पलंग पर से उतरतै नहीं, पलंगे पर सब सुख भेटतै। तोरा जका भिखारबा के बेटी। आ छोरा कत छौ? छोरा हैं, छोरा के छोरा ना कह देलियो ना, जवान ना रहबै छै तू। जे घर में अगर हम कहल करियो सुनल कर, अपना my बाप के इशारा पर। हां, अपना ला खुद्दी बड़का ली है, ठीक छौ? मन हेतौ तो ओहिमे नून रखिए नहीं रखिए, लेकिन हमरा चारो माइये धिये के लेल 5 रंग के तरुआ दाल भात होय के चाही। आ देख लेलिए वो अगर खाइ दाल भात तो घेट धरबो बैसक्का सदमन जकाँ ना मारो देबो। अरे एकरा किछ करबै ना। अरे जल्दी घर जो, जल्दी बना खाना, मुंह के भसका देबो। एकरा एतबा मसाज सब दिन होना जरूरी है। आ तोरा से जे किछो बजै छौ त हमरा किया नहीं कहै छै तू? कथी के घोंघा भरल में? तोहर बेटी छियौ। कथी के घोंघा होते? तोहर तोर बहिन ककरो लेके भाग गेल छौ कहियो? कोनो छोरा से चक्कर चलै छौ? तोहर मौगी पर तरह करा दै छौ। फूल सर के हमर बेटी आइ तक ले ककरो मुंह नहीं उठा के देखलक, आ से एकरा रहै छौ ताना मार मार के हम पड़ोस के सुनबै। रे बौआ, अरे समाज किछ बजै छै ना तखन एकटा होइ छै समाज बजै छै, अपना घरे में बजै छै। ओतबे दी बाबू के एडोसिल पकड़ के लटक गेल छलो। बाप रे बा, गेल का गेल के का गेल के बाहर निकल, बाहर निकल। कथी कहै छी? हां, कहाँ कहै छी? हमर बहिन के तू रुबा उड़बै छी? हमर बहिन खराब तू नीक? खराब खराब। नहीं हमर बहिन के का साथे भागले छी हमरा कथि कहैया मोटकी खा खा के चित भेल जाइ छै मोटकी हमरा कह चलू कह त बेटा छै तक हमरा से लगेले छै भैया हम नहीं आबै छै ना एको पार न जाइ या तू चुप ना तू रह ना तू कला जबही घर से त ही निकलते तू कला निकलबी नहीं नहीं भैया के तोरे कमे तोरे कमा खाए हो तोरे कमा खाए हो हां बाप रे एक कर बाप पाई जे एक आदमी झूठ बोलता तीन तीन आदमी झूठ बोलते के तीन तीन आदमी झूठ बोलता है हां कौन तीन तीन आदमी झोटा के केस हम उखाड़ लो पूरा आ के खानदान के छौ जे बाप के हेडोसिल पकड़ के लटा गेल चलौ बताई तो ससुर लगतो ससुर का तू हेडोसिल पकड़े छ सर में हो सर में हो डूब के मर जाए के चाहे झूठ बोले छी तो पूरी फुट फुट जाय सब बाबा छोड़ दे हम नहीं चाहे छी कि घर में कुकहरो हो नहीं बाकी चाहे ककरो कहे जे हमरा मारे पीटैया हम तब सबके समझेबे करबै ना भैया छोड़ दो आप हमने ना गार्जियन को छोड़ दो दिया दोगा चल जेबे ना ससुराल तब अपने याद है छोड़ दो और हम जादी कहीं खून पी लेबै खून अखनो जाय एक बार हमरा फैमिली के बारे में घर के परिवार के बारे में एक शब्द बजते त उल्टा अखनो जाय छो भानस करे भौजी उठ देखो भैया ये हर है ये हर खत्ता है चोरबा बाप के बेटी छै ना या चोरबा के मारै छै त दर्द नहीं होई छै खाना अभी तक नहीं बनले नहीं नहीं बनल त मन हैया करा रिक्शा भाड़ा क के पहुंचा देती तोरा त कते दिन ए ओहो पाई बुझ जतौ गए जे गछ नै छै से पहिने पाई आबत तू सारा टिकोला बीच में नहीं बात अरे जे करब हम हमर बेटा हमर बेटी ने ठीक ना जे सतुआ नून भेटै छौ हां ठीक छौ खो आ दूरा पर खटिया पर पैर हिलो अखन तक पैसा नहीं देलक हन दहेज वाला नहीं देलकै चलते छौरी किछ कह देलकै जे एहन एहन बात ओकरा कहै चले या बुढ़बा के संगे एहन करके हम त कहली ई बात पहिले ना कहता जे पाई वाला बात है त और दू चार डंडा के घीच हम त कहली बुढ़बा के फला छूट गेलै जेना मुंह आबैले चले या ते दा पाई द देतै ना ओही में किछ मिला के दे छै ना बुझा के बियाह कर देतियै हां बियाह शादी कर देतै त घर बनतियै ठीक छै दुनू बाप बेटा खो हम होई इकट्ठा जमीन ल लेतियै हां पाई पहिने ल लेना तकरा बाद जे हेतै देखल की कहल के फोन करते अपना बाप के ए करते नहीं न छै नहीं करै छै अपना मन से लगा लगा करतै के ना ना उ करतै जब ओहन सजा देबा न तो ऑटोमेटिक सब करतै रे बौआ सुन ना की तू ही सजा दही ना हमरा कने हाथ जे छै ना तोरा ओनाहिते हाथ कांपैत रहै ठरा लागै हां बूढ़ भ गेल ना तै दुआरे हाथ कांपैत रहै पैसा ले बेर में गिने बेर में त हाथ नहीं कांपता नहीं तै में त बड़ तेज छै तै में तेज छै ठीक है तो ओकर चिंता नहीं कर हां पैसा केना उसलल जेतै जे हम दिमाग लगबे बुझला टेंशन नहीं ला जाइ छै दुकान सामान सब नहीं छै दिन की है बौआ कतऽ घूमै छी कनी जाइ छलियै हम अपना बहिना एहिठाम की भेल बहिना एहिठाम जाइ छियै हां ओ ठीक छी ना हां हम ठीक छी ठीक छी ना हां हमहूँ ठीक छी एम्हर आब तऽ काम कैला लागि गेली साइड भऽ गेली हमरा से डर होइया की नहीं साइड नहीं भऽ गेलियै बोलू ना कहलियन की जे सुनली हन जे भौजाई के बड़ दुख तकलीफ दै छियै से पहिले कहू तऽ के कहलक के कहतै देखियौ कोनो चीज जे होइ छै गाँव समाजमे तऽ आवाज तऽ उठबे करै छै से पहिले छिपल तऽ कि आइ हमही करबै तऽ ओहो आवाज उठतै अहाँ करबै तऽ ओहो आवाज उठतै से पहिले कहू अहूँके जे बियाह हो तऽ ककरो घर जेबै आ ननैद जे एना करत तऽ नीक लागत से पहिले कहू अहाँके कहैके मतलब की है हमरा कहैके मतलब की छै हम ई कहै छी जे कथी लए मारपीट करै छियै आइ ननैद छियै काल्हि भने चलि जेबै एतऽसँ से पहिले कहू तऽ अहूँके जे ओतऽ मारत पीटत तऽ नीक लागत अहूँ ककरो ननैद बनबै ना से पहिले कहू अहाँके हम अपना घर के पंच में मानलहुँ हन जे हम अपना भौजाई के मारै छियै कि हम अपना भौजाई के गारि दै छियै कि हम अपना भौजाई के खाय लए नहि दै छियै तऽ अहाँ हमरा घर में आबि कऽ ओकर निदान करि दिअ निदान सुनू अहाँ नहि कहली हन जे निदान कऽ दिअ लेकिन समाजे से आदमी कोनो चीज निदान होइ छै अकेले नहि निदान होइ छै समाज से जे होइ छै तऽ हमरा घर में अहाँ ताक झाक करे वाली के छी हमरा जे ससुराल में सुनू हमरा जे ससुराल में हमरा झाड़ू लगतै कि खर्रा लगतै कि मारहैन लगतै तकर जिम्मेवारी अहाँ लेने छियै अहीं के टेंशन या हमरा टेंशन नहीं है लेकिन जेहन मुँह ठोर है आ जेहन ओकरा कऽ रहल छियै दशा तब तऽ खर्रा झाड़ू बारहैन लगबे करतै अपना ला झाकू ना हम अपना ला किया झाकब हम ननद के धोची निराशी कहा के बेटी दी छी बेटी दी बन कर आनी अहने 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 बेटी को लोग का छोड़े छै चल जाय छै त हमरा के मोला हमरा हमरा टॉप लोग के अहू के ससुर के बढ़िया स नीचा से ऊपर तक हुरै छी हुरै हुरै छै तोरा धोची धोची निराशी जो ना कहे करे उड़ा दे तो तू अपने छै धोची निराशी जने अपने धन मैं हो जे गछले से दऽ दै ना हमरा मारे खूबे। अभियो सब मार के गेलो ननद सास घरवाला ससुर सब। हाँ नहीं देवी तो अपने मार देता। देवी कि ना भैया के या पापा के भेज दे। नहीं देवी तो अपने तू जानी ही। ठीक ठीक रख। बेटी दी छै लोग बेटी दी बनि कर रहै छै एना नहि लोक सब खरबादी करै छै। सुनत ना हिनके खोजै छलियै हमरा। हाँ कोनो काज छलै की? हाँ काजे छलै की बुझलखिन। काज छलै ई जे शनिचरी अभी मिलल छलखिन बुझलखिन। शनिचरी? हाँ हिनकर बेटी। की कहै छलै? हमरा खोजै छलियै? हिनका खोजै नहि छलन। हाँ हमही जाइ छलियै कनी दोकान। हाँ। तऽ रास्तामे भेंट भऽ गेलखिन तऽ दुनू आदमी बतिया लगलियै तऽ बतिया छै तऽ एक रंगके बात होइ छै से कहू तऽ कहलियै हन जे बौआ ये सुनै छी जे भौजाइके मार हम तऽ नहि अङ्गना घर गेलियै ने जे भौजाइके मारे पीटै छियै से कथी लए मारे पीटै छियै बेटी धी छियै अहूँ जायब ससुरा अहूँके ननैद होत ताहि खातिर 75 टा गारि पढ़लखिन बुझलखिन। बेटी धी के ई चाही अहाँ पहिले कहू नीके बात कहलियै ना। कोनो जे गारि पढ़ै छै ककरो गारि सुनऽ ला कोनो जे ककरो किछु कहै छै तऽ उ किछु सुनऽ ला कहै छै। अहाँ कहै छियै कि हम अहाँके अङ्गना घर जेबो नहि करै छी। हाँ। फेर कहै छियै हमरा कतौसँ सुनऽमे आयल। हाँ। आ तकरा बाद तेसरमे हमरा बेटीके टोक के ई बात कहियो रहल छी। बताउ अहाँ की सत्यंत वाला दिमाग लगा रहल छी ताकि हम साफ सुथरा छी अहाँके घर बरकर्मा बरकर्मी है आ हम अहाँके ताना दे रहल छी की? एगो बात बताउ सुनू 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 हमर बेटी कुमार बार छी मंगरै छी भौजाई के नहीं मारै छी से तऽ सब सब जानै छै आ ढिंडोरा पिटा रहल छी। हाँ। जेना अहाँ पीट रहल छी हमरा बेटा बेटी के हमरा पुतोह के हम अपना पुतोह के टकरेबे करबै तऽ कोनो दोगला चोट नहीं बोले वाला या कोनो बोहक पोता जे बाजि देतै तकरा पटक के मुंह में मुत देबै। सुनत हम एहन आदमी छी हमरा बेटी के तो कहि देले। हाँ। बेटी के कह जकरा पटक के मुंह में मुतबै। हाँ। से अहाँ के छोड़ दे त गांव आ जे हां त ककरो चूल्हा में हागा नहीं जाइ छियै कोनो हमरा दामन में झांका नहीं आबे कोनो हमरा दामन में झांका नहीं आबे बुझली। करबै त लोग सुनबे करतै कहबे करतै से कहबे करतै। एक बात जानी सुन सुन अपना के अपना अपना के तकर अपना के हम नहीं हां त दोसर के टीस नहीं मारे के चाही। टीस टीस तहां के मारे हमरा के मारत हमरा के मारत नाच नाच के टकराबो करै छी टकराबो करै छी आ गिरथाइन बन के चलबो करै छी। हमरा के कहऽ वाला है हमरा के कहऽ वाला है हमरा तो हुआ गाड़ा जाइ छै गाड़ा जाइ छै त अहाँ के अपना सास के गाड़ा पूरा दुनिया के टेंशन नहीं है तहन न पूरा दुनिया के टेंशन नहीं है कि हम पुतोह के मारै छियै पीटै छियै किछो करै छियै लेकिन एहि मसवतिया के बहुत टेंशन एहि मसवतिया के बड़ा टेंशन पुतोह के मारै छी पुतोह के नहि करै छी अच्छा करै छी देखाबै छियै ये चुगली नहि करबै त कोनो चाह नहि पियत चुगली नहि करबै त चाह नहि पियत भरतौ नहि ककरो अंगना जेबही आ दे सौतीन के हमर सौतीन बनाबै छै फेर कहि दै छियै तू हमर नजर हमरा परिवार के बीच में बदले हमरा बेटी के पुतोह के बीच में बदले एक दिन लेबा भतियान से सारा लड़बो बढ़िया से। की मगल है कमर जा रहे की हाल समाचार? ठीक छै। कनिया ठीक है? हाँ। धिया पुता सब ठीक छै। कहाँ रहै छै तू? तऽ एको बेर घरो द्वार नहि आबै छै घूमे फिरे लए। घरो द्वार निकलल जाइ छै टाइम टेबुल। ओहो शाम के। चला तू तऽ लेकिन एकदम हीरो छ हीरो। तू अपने चाहते नहीं गो लेकिन कनिया खोजलन 5 फीट के ना। यौ छुरछुरी बौआ। हां की हाल चाल छै? हैं अहाँ के की हाल चाल है? यौ अपनो ठीक है अपन कहू। हमहूँ ठीक छियै बुझलियै लेकिन ठीक की रहबै से कहू। अहाँ के बहिनो झगड़ा केलक अहाँ के माओ झगड़ा केलथि। कथी ले? बुझलियै कथी ले? देखियौ अहाँ सबके अंगना घर तऽ हम जाइ छी, हमरा सबके अपना काज से फुर्सत नहीं है, दोसर के अंगना की करला जेबै। लेकिन कोनो चीज होइ छै गाँव घर में टोला पड़ोसा में तऽ उ चीज आवाज उठबे करै छै, बुझलियै? तऽ कनिया के जे मारे पीटैया अहाँके बहिन, उएह कहलियै जे बौआ किया मारे पीटै छियै, से अहूँ ने ककरो पुतोहु बनबै, ककरो ननैद हेबै, ताहि खातिर बहिन झगड़ा केलथि। आ उएह जाइ छलियै तऽ अहाँके माओ टपकि गेलखिन, उएह बात हुनको कहलियै तऽ उहो लड़ाइ केलथि। 10टा गारि हमरो सुनू, 10टा गारि हमरो सुनू, से पहिले मारलक नहि बुझे, छोड़ि देलक अहाँके, झगड़ा कऽ के छोड़ि देलक। किया मारत? एकरा घर में की होय है नहीं होय के कोन जोरे कुछो कहै के, कुछो पूरा गांव के सरदार रखने छै, सरदार छियै। सुन, हम सरदार नहि छियै, लेकिन हमरा घर में सुनबै तऽ हमरा नहि, हमरा बेटा के नहि कहबै, हमरा बेटी के नहि कहबै। हम किया कहबै? कोन जोरे? केकरा घर में कुत्ता हो गए, बिलाई हो गए, बिलाई मुतै, हम सब जाइ छियै कोबरे कहैला जे की होय है नहीं होय है। कहै नहि छियै। अहाँ दोसर के किया दूसरे घुरै छै? टेटर निहारे हम दूसरे नहि घुरै छी, अपन टेटर निहारे तब दोसर के टेटर निहारे। सबके टेटर रहै छै, सबके सब टेटर निहारे, बिना निहारने ककरो कियो नहि रहै छै, बुझलियै? अहाँ से नीक नहि केलक, नीक केलक बनै छै। ओ तऽ मारबो करैत हमर माय बहिन, मारत तऽ नहि तऽ छोड़ दैत, अहूँ माय के हम पीट के ओतऽ सुता दैती। सस्ता बुझै छियै, वएह छै मर्दावा नहि छै तऽ कमजोर मौगी छै, से पहिले कहू ना। कथी करब? हमरा छाती पर चढ़ि के मुतब, छाती पर तऽ अहाँ मुतब तऽ अहाँके छोड़ देब, से पहिले कहू ना। शब्द भाषा महिला बजैया, शब्द भाषा तेने अहाँ महिला छी, महिला बनि के रहू, महिला से मुँह नहि लगाबै छी, बुझलियै? अहाँ से किया मुँह लगाबै? बड़ समान छी, चाची समान छी, ताहि दुआरे हम नहि जादा अथी करै छी, इज्जत करै छी। ठीक है बेटा, कहाँ जाइ छल? ओनाहिते घुमै लए कनि। ठीक है, जा, हम जाइ। सौतिन के बेटी की भेल? दाई सबके जे कहने फिरे छै, दादी सबके अपना कि हमरा खूब ससरैया, खूब टगरबैया, ताई निके जकाँ तोरा टकरबौ। कहाँ ककरो आ आबे रहै छै हमरा कहीं छुल छुल ने मुतबै जाओ तो तो देखी के तो छुल मुतबै नहीं, ककरो निकाली, ककरो निकालैया तो ककरो निकालैया, ककरो निकालैया त मौगी केना जानलै मौसमतिया। हां गई एकरा ई मारला पिटला से नहीं चलतो काज। तोरा की भेलौ? थेर भ गेलो। तोरा की भेलौ? ओइ मौगी से, मौसमतिया से हां हमरो झगड़ा भेल, समझ गेली? जे हमरा कहै छल कि जे अहाँके बेटी हमरा से लड़ल, एते लड़ली एते लड़ली जे बुझाइया आब गर्दन से आवाज नहीं निकलैया। की धोची नहीं हम गेलियै कहै ला। तोरा सब की दोनी खूब ससारै छौ, खूब बर्दाश्त होइ छौ घर में। तोरा त तोरा त तोरा उ मौगी की कहल से पता छौ? मैं तोहर बुझलिए गार मार दै छै, कोई दै छै, लेकिन तू जे बेटी छौ हो, जे घर जेबो तोय घर में तोरा जे पूछता है ना त नीक लगता। हमरा कहला का त ओकर जवाब ओकरा भेट गेलैया। आब कहियो नहीं चुगली करतै मसमतिया, आ करबो करतै त हमर घर में सौंसे गाँव, सौंसे गाँव तो ढिंढोरा पिटबे छै। सौंसे गाँव तो ढिंढोरा पिटबे, गाँव तो ढिंढोरा पिटै छै। आइ किया मालिश भऽ रहल छै? सब दिन तऽ जैला होइ छलै एला होइते छलैया। आइ भेलैया जे चुंगली निया मस्तमतिया उ आयल छला कि की ककरा से कहबैलक, छौरी से सनिचरी से लड़ाई केलक उ मौगी, तकरा बाद हमरा टोक के हमरा से लड़ाई करता, हम त नीक के ससर लिए। अच्छा सुन ना, हां कहलियो ए मौगी के बाप ओइसे हमरो ई बात सुनऽ में आयल ह। की बुझली? मेन जड़ ओकरा वएह छी। सौंसे गाम में ई जे छै एकरा सनिचरी के संबंध में की कहाँ सब कहने फिरे छै। चुप ना तू। हां एना की कहलिया ओहिना एकर बाप दहेज दै वाला आब नहीं छै। हां एते मार लागै छै नै, आब नै दै वाला रहितै त द देने रहितै रहे। आ एकरे वजह से हमर पूरा दुनिया रोमर उड़ रहल य, पता छ ना? सब सब बुझाइ। काल्हि के दिन अगर कोई करो मान अथी कहते जे छोड़ नंगटिनी छै ना छो ना छै त बियाह हेतै हमर नहीं, एकरा खत्मे कर दो। भैयो के दोसर बियाह भ जेतै, दहेजो मिल जेतै। हाँ। आ एहि हरामजादी से छुटकारो में पाबि जेबै सब आदमी। ठीके कहलै बुझली मां? ताहि में छौरी के बजा हम त सोचै छी शुभ काज में छौरा के सामने ही क दीती। जो भैया के बजा के आन, बता देख देख जो देखी कत छौ। हां गे मार खाइत खाइत सुखल आम खटाई भेल जाइ छै। हां सुखल खटाई भ गेल, जेना बिना तेल के अचार नहि सुखि जाइ छै। न तोरा बाप भाई के न तोहर जान प्यारा छौ, न तोरा अपन जान प्यारा छौ। तब न देता सब देता तेज, आप कहां से देत? कते द देलकौ गै? की भेलै की भेलै? अते द देलकौ, अते पाइ द देलकौ जे तोरा ओते पाइ कतौ भेटबे नहि करतौ। हमरा बेटी दिया कह हमरा बेटी के उ सब छोड़ हमरा बेटी के उ जे हमरा मौसमतिया जे कहलकन घेर के दांत बाप रे बा ओकरा त मन होइया साड़ी खोल खोल के बाती अब माथ हमर सनक रहल छौ छौरी के कहलक उ मौसमतिया तोरा कहलक उ हमरा कहलक मन होइया कि ओकरा चीर दी पर के आग पर बुझाओ के बात ओकरा अरे पहले आई आग के बुझा आई आग के जे बुझाओ ना ओकरा त कखनो सलटा दे भैया सुन ना मैं हां कौन हमरा नहीं बुझायो कि दहेज के रुपया ना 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 भगलो एगो 5 पैसे नहीं दिए वाला छै अच्छा हो कि एकरा सीधे खलास क दही अरे वह विचार के नहीं छी बियाह क दे रुपया पैसा वाला सर बियाह ला टेंशन नहीं ले रे बाबू रे गाड़ी घोड़ा सहित भेटतौ तोरा नीक चिकन पाई भेटतौ हम छी न जिंदा ई कचरा त साफ कर देखी केना न खुआबै सब कर शुभ काम में विलम्ब नहीं होय के चाही जल्दी कर जल्दी भैया रुको हम अथी में हे देवी की मटकी के तनी गेल छल कहले आज के बाद घर के बात तू बाहर जाय छी कहले हम नहीं कहीं की बौआ बाहर जाय छी कहले घर के बात तू बाहर जाय छी कहले बाहर मैं बात समझे ना तहु नीक बाहर घर के बात खत्म खत्म कर खत्म पर जाय के तैयारी क ले सब आदमी कार्य शुरू करबे शुरू ना बेटा तू लाइ छौ न एकरा डोली फना के तारथियो फना घर वाला छे त की घर वाला छे त तोरा आरती उतारियो अगरबत्ती देखियो हां अगरबत्ती देख ले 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 रे बौआ अब किछ नहीं सुन हां सुने के समय नहीं है आके भी बेटी है मैं जब पत्थर बेटा जन्मा सकै छी त सोच सकै छै धोची के जन्म सौतीन के बेटी की मां के दिल के तेवर के पत्थर बाबू हां ई शुभ काम तोरे हाथ निक रहता हमरा केला पाप के भागीदारी बनबे छ ला देखो भैया तोरा हाथ होते रहे ना और शुभ होते देखो बूढ़ बुजुर्ग ना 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 वाला बाबू बेटा हमर डोली फना के तू अनलाई ना तारथियो फना के जा दहो का दहो बाप हमरे से कर देबे एकरा जगह ऊपर में भेट बाप जब हमरे से करबे बात हम त करे बाप नहीं छै।